हरो की कहियौ तोरा भौजीके जहियासँ नौकरी भेलौ तहियासँ सरकार दू दू आदमीके खटबै छै ओकरा लऽ जाकऽ जाउ स्कूल छोड़ू आ फेर लाबि कऽ स्कूल लाउ दिन राति ढो आ अन्हर सनर अन्हर सनर करऽ पड़ै छै आ सरकार दै छै एक आदमीके दरमाहा दू आदमीके खटबै छै बुझली कि नहि हाँ आब ओकरा लऽ जाउ मोटरसाइकिल पर चढ़ाउ आ घुमाउ आ देखी धान पूरा पड़ले छै ओकरा चक्कर में ने हमरा कटल है छै आ ने धान कटल छै ने तू तऽ लफुआ गिली केने फिरै छी भैया हम नहि करबो नौकरी वाला कनिया तू भने ने करे की कहियो घरक हारल बहुअक मारल बड परेशान छियो बुझते छी धिया पुता कए गो छै ओकरा खाना बना कऽ दियौ तब मौगी रहै छै डेंटिंगे पेंटिंग में लागल जब डेंटिंग पेंटिंग करै छी तब ने खाना तैयार हमरा करऽ पड़ै छै लिपस्टिक करैत रह वएह जे कहै छै कथी कहाँ कथी कहाँ करै छी वएह डेंटिंग पेंटिंग इएह से नाम कहै है। छै हे जल्दी से काट दे, जल्दी जल्दी ले काट खैनी खा, खैनी ना। खैनी खेबा हाँ। एक बेटा से खैनी खा दे बियाह होने तो रे जल्दी जल्दी काट दे अरे हाथ में कट रे नहीं काटबे तू काटे ना फटाफट काट नहीं तो वो फेरो चलि औतो कहतो चलू हमरा स्कूल छोड़ दिया अच्छा काट बुझली कि ने हाँ की कहियौ हमहूँ कोनो कम पढ़ल लिखल नहि छी रे बौआ कथी में छै भैया हम तऽ नहीं देखने छियै की कहियौ बी ए कऽ कऽ बी आर रोपली आ एम ए कऽ कऽ धान कटै छी देखै छी हाँ आ तैयो हमरा घर तऽ फुर्सत नहि रहै छौ भैया हमरा बियाह कहिया करा देबो आब अच्छा हो ने कमेबा तब ने बियाह करबै रे हमरा तऽ बुझै छियै बहु कमाइ छै तऽ हमरा कोनो दिक्कत नहि छै बहुके कमायल खाइ छियै एकदम से पसरल रहै छियै तब हमरा कह जा धान कटे ला हम कटबा तोरा कोनो न कोन सा बेटा छौ आगा पीछा किछु नहि छौ छुटाउल छै तू ना तू आगू पा पा ओना नहि कहै छै आगू नाक ने पाछू पगा भैया एगो बात कहिया अरे कौन है रे नहीं कहबा भौजी के रे केकरो ने कहबे रे हम तू एक मात्रे छी दू आदमी हाँ तोरा बहु ने वाला बहु में आबा गेला अरे छोड़े तू ने कहले बजै छै रे तू जेना कहै छै स्कूल पहुंचावे ला जाइ छै तऽ नाहिते कहै छै ने तऽ ओ बहु में भऽ गेलै तऽ कथी वाला ओकरे कमायल खाइ छियै पसरै छियै सही आ ओकरा हम बहु में कहै छी बहु के बहु में तोरो हेतु तऽ बुझिहे हम नहि करबै नौकरी वाला कनिया कहि दै छियै नहि सुनै छ खुशिया भी चूल्हा में लकड़ी ढसकाय ढसकाय कऽ कऽ अखनी तोरा बड़ मन लगै छौ ने हमरा देख कऽ अपना पड़तो तऽ बुझिए जल्दी जल्दी काट आबि जेतै स्कूल छोड़े ले फेरो जा पड़तै अबि तो हेतै कहीं अबे ना आबि गेल ये आदमी का तो थोड़ा सा भी दिमाग नहीं है ए जी क्या कर रहे हैं थोड़ा सा भी दिमाग नहीं है आपको अब देखियौ कनियो कनि प्रेम से रस लगा के बदे से नहीं के ये जी अब देखै नहीं छी धान कटै छी से इससे ज्यादा जरूरी ना है हमरा जॉब स्कूल हमको समय से नहीं छोड़िएगा और समय से नहीं लाइएगा तो खाइएगा कौन चीज इसी से पेट भरेगा केवल तऽ ई से नहीं पेट भरतै तऽ किससे पेट भरतै उएह तऽ छियै अन्न पानि दाना कमेबै कुटेबै तब ने पेट में जेतै हुराक हुराक कि जेले एले से भऽ जाइ छै सरकार तऽ पैसा छओ महीना में दै भैया भैया एकरा मन है खाली स्कूले पहुंचावे धान तान नहीं कटे के देखी तऽ टाइम देखी तऽ कते भेलै छओ महीना कते छै छोटे सरकार आप तो टुप टुप नहीं बोलिए तो ही अच्छा है ठीक ना मियाँ बीवी के बीच में नहीं पड़िए तो ही अच्छा है ई घोड़ा छै रखने की घड़ी छै अखनी छओ मिनट सात छओ मिनट छओ सेकंड बाकी छै अते देर कथी करतै पहिले जाकऽ से टका ना आप नहीं बोलिए सवेरे जाके वहाँ स्कूल में हाजिरी बनाना पड़ता है समझे छह मिनट पहले हाजिरी बनेगा छह मिनट में हम पूरा धान काट लेबे आप चलिए ना हमको छोड़िए ना आइएगा तो अपना काटते रहिएगा तऽ भैया हमहूँ नहि कटबऽ तऽ हमहूँ चलि जाइ छियै क्यों नहीं काटोगे काट न रे खेबे कथी काटबे नहीं तऽ खेबे कथी हाँ तऽ हम जाइ छियै कतऽ से औतै जे ढीरक ढीर खेने फिरैत रहै छी हगै छी ओ कतऽ जेतै रे चलिए आप हमको छोड़िए तेहने और तू आप छै, काटिए। तेहने ओ है ओ हमरा पर चढ़ल रहै छै तू हमरे पर चढ़ि जो हमरा बहु बेटी आबे ने तऽ हम ककरा लए काटू अरे केकरा बाप रे काटू? कम अब रहता बार बार तब ना खाली जो तो। खाते हो मेरे घर में बैठ के खा रहे हो बीवी बच्चा नहीं इसका क्या मतलब कमा कमा के नहीं दोगे घर में हम बाहर चलि जाइ छियै तऽ हम नहि रहब या बाहर चल जाइ छै कतऽ बाहर चल बाहर में सुनिए झोल ना लगतै ने करै जाने छै। दीजिए जाने दीजिए ना होटल में जाके जब वो करेगा ना क्या बोलते हैं बर्तन धोएगा तो अपने दिमाग ठिकाना लग जाएगा इसका। प्लेट जाओ जब जाओ धोबही जाओ ने हाँ। अपने पता चलतौ कि प्लेट में कते बेर घुमबे पड़े छै हाथ के। हम धान नहीं कटवा, हम चल जाए छे। हाँ, धान मत नहीं काटिए, कटैया। जाइए उधर का प्लेट धोइएगा आ चमन दाना खाइएगा, कितना बढ़िया आइएगा बन के से ऊ देखेंगे। जाइए जाइए, आप चलिए ना, हमको लेट हो रहा है। अभी ने महकल हा खाना मिलतो। ऐठ आब नहीं हम छोड़बा, यहाँ बात बात में दुनू प्राणी तले हम चल दिया। हाँ ठीक है, जाइए जाइए। हे, बकलंड बकलंड कमाई धमाई हैये नहीं, झूठे के आवे छै फै फो आ फै। सुनिए ना, आ क्या बोले, स्कूल हमको छोड़ दीजिए। आ छोटका छोड़ा के ना बहुत ज्यादा सर्दी जुकाम हो गया है। तऽ पोटा पोछि देती तब न देतियै, हमरे लग ओ छोड़ि देलियै। हे भगवान, तो हम तैयार हो गए तो हम कैसे जाए हाथ लगाने। आ वो जो है ना छोटकिन्नी जो है उसका पेट अलग खराब हो गया है, कपड़ा उपड़ा जो है गीला करके रखी हुई है, उसको रख दिए हैं नलका पे। आइएगा ना तो थोड़ा धो के छत पे रख हौ दीजिएगा। बाउ, एक पोटा भी ने बहै छै, एकटा के पेट भी ने झरै छै, हम कते के निपन पोछन करबै। अब बड़की छौरी को ना बहुत ढील फर गया हुआ है, तिनका सारा साबुन से मिस दीजिएगा, नहा वहा दीजिएगा, ढील उल बीस दीजिएगा तो ना होगा। आब देखियौ कि आब ओ ढील हम केना हरबै। कहै छलियै हम ओते धिया पुता नहि जन्मेबै, तैयो जनमि गेलै। क्या बोले? नहि कुछ होना, हम कुछ कहब। चलिए हमको लेट हो रहा है। आ सुनिए ना, गैस खत्म हो गया था तो चूल्हे पर खाना बनाया है, आ सब बर्तन थोड़ा धो लीजिएगा, गैस पर का रहता तो हम अपने धो लेते। आब देखियौ बर्तनो मध्य हम ही ने। तो हम शाम में 4 बजे आएंगे, खा के थोड़ा आराम नहीं करेंगे, चाय बना के दीजिएगा, आराम करेंगे कि हम बर्तन धोने जाएंगे? उकर खा उखा लागल बर्तन धोने जाएंगे वो। आब भरि दिन भरे तऽ आरामे करबै तऽ फेर काम कखनी करबै? भरि दिन जे हम ही करबै तऽ अहाँ कखनी काम करबै? आहा, तो स्कूल में हम सूतल रहते हैं का? स्कूल में कथी, सरकार तऽ फ्री के पैसा दैत हाँ। छै, मास्टर सब बैठल रहै छै, हम तऽ गपास्टिंग लपास्टिंग दैत रहै छै। तो आप ही जाइए ना, बैठल रहिएगा, हम घर के सब काम करेंगे। तऽ हमरा ओ नौकरी है जे हम जाउ? हैं? चुपचाप चलिए, हमको छोड़िए, हम नहीं जानते हैं। सुनिए ना, मेरा वाला कपड़ा है वो धो दीजिएगा थोड़ा। हमरा ई बोह के नौकरी नहीं भेलै, ई तऽ काल भऽ गेलै, नौकर बना देलकै हमरा सरकार। एकर सरकार के नौकरी छै, एकर नौकर हमरा बना देलकै। आ तनख्वाह दै छै एके गो के, ओहो 6 महीना में एक बेर दै छै या 2 महीना में एक बेर दै छै, तबे तऽ हमर घर के कोठी के धान सटि जाइ छै। आ तैयो कहै छै हम नौकरी करै छियै, नौकरी। अरे चलिए ना, हमको छोड़ना दीजिए स्कूल, उसके बाद आइएगा तो धान काटिएगा आ कोठी में से गेहूं भबकाइएगा, घर में जितना काम फरमाए ना सब सब कुछ करके रखिएगा। अच्छा हेतै, हम सबटा बर्तनो मजि देब, साड़ियो खींच देबै। हाँ। आ धिया पुता के नेरो पोछ हगलह पगलह पे पोछ पाछ के राखि देबै। आ सुनिए ना, हम आज के बाद ना हम साड़ी उड़ी पहन के स्कूल नहीं जाएंगे। ओ तऽ देखबे करै छियै कि हमरा तऽ की दशा भऽ रहल यऽ, छोट छोट पैंट छोट छोट टी शर्ट में लोक दुनिया मास्टर बहुते छै, ओना नहि करै छै। साड़ी में इतना टाइम लगता है पहनने में? हाँ, ये है जो अपना फटाफट पहन लेते हैं, निकल जाते हैं। तऽ सबसे नीक नाइटिये रहत, नाइटिये के लेने झोला लै छी नीचा तक। नाइटी रात की चीज है, नाइट में लोग पहनता है, डे में नहीं पहनता है। तऽ ऐसे नीक तऽ ई जे आधा उघार जे से तऽ नहि रहतै ने, पूरा झपायल रहतै नीचा तक, औरियो नहि देखायत ओहिमे। या आप तो गांव घर के स्कूल में पढ़े लिखे हैं, आपको तो भेजा में घुसा नहीं कुछ भी। हम हो कोनो कम पढ़ल छियै? हम बी ए कऽ के धान रोपली, एम ए कऽ के कटै लए एलियै। हे कोनो कम भगवान, चीज पढ़ल। बहुत अच्छा काम कर रहे, आ नीतीश- बहुत बड़का काम कर रहे। नीतीश कुमार पूरा नौकरी छौड़ी मौगी के दए देलकै आ मर्दबा सब इंजीनियर साइंटिस्ट सब भीख मांगै छै, रोड पर बौआयल फिरै छै, ओनहर ओनहर, हमरा देबऽ नौकरी हो, हमरा देबऽ। हमरा सबके कोई नौकरी नहि दै छै, महिले के नौकरी घुसिया देलकै। आहा, महिला राज कऽ देलकै सरकार। आ हम रहितियै सरकार तऽ मर्दबा सबके नौकरी में ढुका देतियै। तो इस सौतन जैसा जो हमसे लड़ रहे हैं, आप स्कूल छोड़िएगा कि हमसे ही खेत में लड़ाई कीजिएगा? बताइए, हम गांव हेल के घर से आए हैं यहाँ आपको बुलाने के लिए, हम खेत में आपको बुलाने आएंगे तब आप हमको स्कूल पहुँचाइएगा? अरे जब आप वो जानते हैं कि रोज हम आपको पहुँचाना ही पड़ता है हमको, तो आप रोज आकर के समय पर हमको पहुँचा देते ना, आ ले आते ना। अरे एक दिन पैदलो ने लोग चलि जाइ छै, दिक्कत सिक्कत बुझै छियै, धान कटै के ओहो जरूरिये छै। आहा, देखियौ पूरा धान चढ़ि गेल छै। इस शरीर के आराम के लेके हम साड़ी पहनना छोड़ दिए, सूट पहनना छोड़ दिए, जींस पैंट में स्कूल जाते हैं पढ़ाने। आपको लगता है ऐसे ही हम गांव में पैदल जाएंगे स्कूल? आप चलिए, चुपचाप चल के छोड़िए हमको। छोड़ऽ तऽ पड़बे करतै, तऽ अहाँ की पढ़बै देबै आ धिया पुता की पढ़ेतै? तऽ ई सब देख कऽ से हम किया नहि गेलियै। अच्छा चलू। हाँ, चलिए। अहाँ चलू, हमरा तऽ बनाइए देली मोंगा मेहरा।